काशीनाथ झा किरण के हम सबटा लगभग में एहिमे क्लास दऽ देने रही अहाँ सबके, और एहिमे हम सबटा अहाँके कहि देने रही हिनकर नाम, गाम, धर्म। किरण के जन्म कहिया भेलनि? तऽ 28 दिसंबर। चूंकि डेट ऑफ डेट डेट और मंथ याद, महीना याद रखऽ के आवश्यकता नहि छै, मुदा एतऽ जे छै से अहाँके जन्म ईयर, जन्म ईयर जे छै से अहाँके साल याद रखनाइ जरूरी छै, याद रखनाइ जरूरी छै, ध्यान देबनि। तऽ देखियौ, निधन 5 मार्च 1989 में भेल यऽ आ जन्म स्थान भऽ गेल जेकि कांचीनाथ झा किरण के जे छै से अहाँ निश्चित हिनकर जन्म के याद राखू, मिड पॉइंट मान के हिनकर जन्म के याद राखू। और रमानाथ झा के जन्म सेहो अहाँके 1906 में भेल छै आ कांचीनाथ झा किरण के सेहो 1906 में भेल छै, ताहि लऽ के हिनका मिड पॉइंट मान के चलू, ठीक छै। तकर बाद ई रचना अहाँके जे छै केने छलै ई अहाँके वृत्ति, वृत्ति ललित नारायण मिथिला यूनिवर्सिटी में ई प्राध्यापक छलाह। और कृति चंद्रग्रहण, लघु उपन्यास जय जन्मभूमि और विजेता विद्यापति, नाटक भऽ गेल ध्रुव अभिमन्यु और पराशर महाकाव्य भऽ गेल, जाहिमे पराशर पर जे छै से 1989 में, याद रखब 1989 में हिनका मूल पुरस्कार महाकाव्य पर भेटल छनि। महाकाव्य पर साहित्य अकादमी दिल्ली से हिनका पुरस्कार भेटल छनि। देखियौ पाठ के संदर्भ में की कहल गेल छै, इहो के याद राखऽ पड़त। कखनो कखनो अहाँके पाठ्य संदर्भ में सेहो अहाँके उठा के पूछि लेत आ पूछत कि ई कोन पाठ के लेल कहल गेल या ई कोन कथा के लेल कहल गेल या। पाठ तऽ नहिये पूछत, ई कोन कथा के लेल कहल गेल या। जेना देखियौ पाठ्य संदर्भ मैथिली अकादमी द्वारा प्रकाशित कथा संग्रह सँ आभार संग्रहित प्रस्तुत कथा में एक दिस सँ, यानी मैथिली अकादमी सँ जे ई प्रकाशित छै कथा संग्रह, ओहि में ई कथा अहाँके देल गेल छै, जे कि ई कांचीनाथ झा किरण के कथा छै। और ई जेना अहाँके दऽ देत एतऽ से देखियौ प्रस्तुत कथा में एक दिस देखियौ, एक दिस जो ग्राम्य जीवनक निम्न परिवारक दैन्य चित्रित भेल अछि तऽ दोसर दिस, मतलब एहिमे दुनू चीज देखाओल गेल छै, मतलब एकटा पति पत्नी के प्रेमता सेहो देखाओल गेल छै और एकटा निम्न वर्ग यानी गरीबी के जिंदगी कोना जीबै छै, कोना ओ दिनचर्या जे छै से हुनकर बीतै छै, रोजमर्रा के जिंदगी कोना हुनकर बीतै छै, ओहो एहिमे देखायल गेल छै। और एकटा पति पत्नी के प्रेम के सेहो देखाओल गेल। हालांकि पत्नी मतलब कनी देर के लेल तमसाइ छै, मुदा पति के प्रति हुनकर बहुत प्रेम रहै छै, जेकि एकटा असहाय बेरोजगार, देखियौ जो ग्राम्य जीवनक निम्न वर्गीय परिवार दैन्य चित्रित भेल अछि तऽ दोसर दिस दाम्पत्य जीवनक मधुरता। एक दिस जो विकलांग ओ बेरोजगार पति छथि तथा कमासुक्त मतलब कमाकू टाइप के जे छै से अहाँके काम काज करे वाला जे छै से महिला सब जे होइत तऽ गाम घर में एखनो देखैत हेबै अहाँ सब जे छै से निम्न परिवार के जे स्त्रीगण होइ छै, मिथिलानी होइ छै, जे ओ अहाँके देखबै एखनो जे छै से एखनो वर्तमान में करेंट में जे ओ एते मतलब कामुकता रहै छै। आइ काल्हि के घर में देखबै अहाँके सब सुख सुविधा रहितो जे छै से अहाँके जे छै से कनि एकटा खाना बनेनाइ और भोजन परसनाइ जे छै से एकटा उच्च वर्गीय लोकनि के जे छै से मतलब हम बहुत काज केलहुँ, मुदा ओ एहन फैमिली रहै छथि जे पूरा घर के मेंटेनेंस करै छथि, मजदूरी करै छथि, घर के जे छै से खाना बनबै छथि, मतलब हर प्रकार के जे छै से ओ काज करै छै, मतलब हुनका में आलसपन रहबे नहि करै छै। वएह कमासुत पत्नी के पारस्परिक मधु मानसिक द्वंद्व देखबा में आओत तऽ दोसर दिस आदर्श गृहिणी, देखो ई चीज हम पहिने कहि देलहुँ, आदर्श गृहिणी के जे छै व्यक्तित्व स्वभाव के सेहो देखाओल गेल छै। तऽ एते वर्ड यदि कतौ भी अहाँके दिमाग में सेट भऽ जाय, ई गधांश कतौ भी उठा लिअ तऽ आँखि बंद कऽ के जे छै से मधुर में मारि देबै अहाँके। जखने किछु किछु वर्ड छै, जेना अहाँके विकलांगता भऽ गेलै, जेकि एहिमे देखल गेल छै बेरोजगार पति विकलांगता देखल गेल छै, आओर तऽ कामुस कमासुत कमासुत पत्नी के, ई शब्द सब जखने अहाँके भेट जाय, अहाँ आँखि बंद करके, एकटा ट्रिक के माध्यम से हम बता रहल छी, अहाँ आँखि बंद करके जे छै मधुर मेन पर लगा देबै अहाँके। चलू आगू हम जाइ छी। तऽ देखियौ एहिमे अहाँके क्वेश्चन कतऽ पूछने रहे, एकटा क्वेश्चन अहाँके बीपीएससी टीआरई 2 में पूछने रहे, हम देख लै छी, तऽ लगौने हेबै तऽ हेबे हेतै। चलू हम एहिमे निशान लगेनाइ भूलि गेलहुँ, खैर हम बाद में जे छै से ओकरा हम बता देब। एकटा क्वेश्चन मुदा एहिठाम सब पूछने छै, एकटा क्वेश्चन पूछने छै अहाँके, एकटा क्वेश्चन पूछल गेल छै। जेना किछु किछु वर्ड छै मधुरमय, भानस भेलै, हाँ भानसे टा न, 9टा तीमन सचार लागल राखल ए, काज नहि धंधा आ 3 रोटी बंधा, दरबज्जा पर बैसल बैसल बात गढ़ैत रहत रहता, भानस भेलै भानस भेलै। मोचन के दोसर वाक्य बजबाक साहस नहि भेलै। कनि हम अहाँके लाइनिंग नहि खींच पाबै छी, एक्चुअली अहाँके काज नहि कऽ रहल छी। नांगर बाम हाथ सुखायल सन, बोइन बुत्ता किछु करबाक सामर्थ्य नहि, दरबज्जा पर बैसल बैसल जोर बाँटल करैया आ कखनो कखनो बाड़ी झाड़ी में खुरपी लऽ कऽ कमाइ कोड़ै। कनि ओहो ध्यान देबै अहाँ सब, कनि वर्ड पर सेहो ध्यान देबै कि वर्ड हम अहाँके की बाजि रहल छी, ताकि एहिसँ की हैत अहाँके मैथिली बजनाइ सिखनाइ लिखनाइ सेहो जानबै अहाँ। गुजर चलैत छलै बहुएक बल्ले, बहुएक बल्ले मतलब बहु, बहुएक बल्ले। बहु छलैक बड़ मेहनतिया, जंघरि तेहने भरि दिन एहि आंगन ओहि आंगन नचैत रहैत, अपन कमाई खा कऽ नांगर लोल्हा के तर में किएक बसैत छै ओ, सएह सबके आश्चर्य होइ छै। मोचन के हिसक तऽ छलैक बहुत बात सुनबाक, मुदा नहि जानि ओहि दिन किएक असहास भऽ गेलै। विचारलक नहि काज करै, नहि काज, नहि काज कैल है तऽ धिया पुता के खेलाओल थथमारत, थथमारल होइत की नहि, आ सेहो नहि होइत तऽ भीखे मांगब। घर में तऽ भीखे खाइ छी, आनक कमाई भीखे थीक, की ने मारे मुँह एहन जीवन के, आ मारे मुँह, मारे मुँह एहन जीवन के, नहि कहै छै मारे मुँह एहन जीवन के। तऽ देखियौ एहिठाम एकटा अहाँ जखन कहानी पढ़बै तऽ अहाँके अंत में अहाँके करुणाप्रद भऽ जायत, अहाँके हृदय पिसैत जायत। और अंत में जे छै से अहाँके मोचन, मोचन के कन्या जे छै अहाँके, मोचनक कन्या के नाम छै अहाँके मधुरमय। तऽ मधुरमय कोन कथा के पात्र थी? तऽ मधुरमय यानी कथे के नाम पर हुनके नाम छै। आ मधुरमय के पति के की नाम छै? याद रखब। मधुरमनि कथा में मधुरमनि के पति के की नाम छै? तऽ मोचन। जेकि मोचन सब दिन नोक झोंक होइ छै, पति पत्नी में लड़ाई झगड़ा होइ छै, मुदा ओहि दिन नहि जाने की मोचन के की फुरेले की नहि फुरेले। और मोचन जे छै यानी ओकर पत्नी कनि तमसा गेलै, ओ दरवाजा पर बैस के जे छै से भानस भेलै, भानस भेलै कहलकै, खोरी खोटी जे छै से ओकरा बहुत सुना देलकै। मोचन चुपे अपन जे फाटल पुरान छलै तकर मोटरी बान्हि कांख में लटक लटका हेतै एतऽ से लटका लाठी पर दैत विदा भऽ गेल ट्यूशन पर। देव ध्यान देबै जे गाम घर में अहाँके ट्यूशन शब्द के जे प्रयोग करैत हेबै, आ अपना सब जे मतलब केओ सोचैत हेबै कि नहि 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 ओ तऽ ओकरा बाजलो नहि होइ छै, स्टेशन के ट्यूशन के छै, नहि, ओ अहाँके शुद्ध मैथिली बाजि रहल छै, ओ ट्यूशन सही शब्द बाजि रहल छै। तऽ देखियौ ओना ट्यूशन जे छै से अहाँके विदेशी शब्द भऽ जाइ छै। मधुरमनि मधुरमनि दालि के अदहन चढ़ा साग झाड़ि रहलै छल, तखने तऽ मोचन एतऽ कटल छै, कनि एक मिनट। तऽ देखियौ दालि लगा कऽ मड़ुआ पीसन पीसै बैसलै, सब दिन जाता के गति संगहि, जाता यानी जेना पीसै छै, जाता के गति संगहि ओकर मुँहसँ लगनी झरना जकाँ बहि चललै। मुदा आइ अपराहत भऽ गेल रहै। एक तऽ काबू नहि छै संगमे। एक कोन बान्हि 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 रोटी भिनसरे मनसा के पेट मे पड़लै। आब देखियौ एतऽ मनसा मैथिली मे मनसा के कहल जाइ छै, पुरुष के कहल जाइ छै। तऽ कनि काज देखियौ, मुदा आइ ओकर हँ सब दिन जाता के गति संगहि ओकर मुंह सँ लगनी झरना जकाँ बहि चललै। मुदा आइ ओकर मन थिर कहाँ छलै, अपराहत भऽ गेल रहै। और एक कोन बाइन रोटी भिनसरे मनसा के पेट में पड़लै, कखन नहि बिलायल हेतै। यानी एकरा ओहो टेंशन छै, ओ अपना पति पर बिगड़ियो रहल छै, मुदा इहो टेंशन छै कि हमर पति अहाँके भूखल छै। भिनसरे हुनका जे छै से एक कर जे छै से ओकरा रोटी पड़ल छै, ओकरा मतलब जे छै से भूख लागल हेतै, मतलब ओहो ध्यान छै। तें दूर झिक पिसै आ उठि कऽ आटा शायद हेतै, आट उठि कऽ आँच उसकाबै, चूल्ही में जे छै आँच उसकाबै, यानी गाम घर में देखे देबै जाँतो पीसै छै, मसल्लो पीसै छै, यानी चढ़लो छै, मतलब एते फास्ट में अहाँके काज करत कि हमरा अहाँके जे छै से कहैके मतलब खास कर पुरुष लोकनिके जे सम्भव नहि छै। यानी कोनो खाना बनबै लए बैसियौ तऽ पहिने सबटा ओरिया लेबै तखने जाके बैसबै। मुसरी के, मुसरी के छै, मुसरी के दालि शायद छै। अतः देखियौ दालि के लारब, दालि के लारी आ सिझलै कि नहि से देखै, मुसरी के दालि। मुसरी के दालि आन दिन कड़ाही में पड़ते जेना भक्का भक्का भ भक्का भक भक्का भक्का भ जाइत छलैक, आ आइ पाथर भ गेलै। पाथर ककरा कहल जाइ छै? आ पत्थर के पाथर कहल जाइ छै। अपना सबके मैथिली में पत्थर के पाथर कहल जाइ छै, याद। और मतलब कहि रहल छै कि आन दिन दालि बनबै छलै तऽ पता नहि मतलब तुरन्ते सीझ जाइ छलै, आइ की भेलै कि मतलब जे छै से दालि, ओकरा ओहो चिन्ता छै कि जल्दी कनि भोजन भऽ जाइ छै, भानस भऽ जाइ छै तऽ कनि जे छै से मतलब हुनका खुआ दी, मतलब ओहो टेंशन छै। आ उल्टा हुनका पर बिगड़िओ रहल छै, मतलब अन्दर से प्रेमता ऊपर से जे छै क्रूरता, क्रूरता जे छै से ओ अहाँके दिखा रहल छै। फेर मड़ुआ पीसऽ लगलै, दालि दालि दहक दहलक तऽ आगि ओहिमे धऽ लेलकै, दाबिसँ लारि लारि ढाकनसँ झाँपि जाँताक हाथ हाथर जाँत जाँतके हाथर पकड़लक, पीसय लागल। यानी दालिके झाँपि मतलब लारि देलकै, झाँपि देलकै, फेर जाँता जे छै से ओ पीसऽ लगलै। वएह मधुरमनि थिक लगनी गीत ओकर पेट मे उपरोसँ उपरोझ उपरोझ करैत रहैत छलैक मुँह मे आबक लेल, मुदा आइ जेना मतलब ओ एकटा अहाँ तऽ लोक साहित्य मे हम कहलिए रही कि ओ शर्म काज जे होइ छै अहाँके, ओहिमे जखन जे गीत गाओल जाइ छै ओकरा अहाँके लगनी कहल जाइ छै। जखन जाँता पिसबा काल या कोनो मेहनत करैत काल मे जे छै से ओ जे गीत गाओल जाइ छै ओकरा अहाँके लगनी कहल जाइ छै। तऽ मतलब आन दिन जे छै से ओ जाँता उता पीसै छलै तऽ मानि लिअ जे छै से ओकरा मुँह से ऑटोमेटिक जे छै से ओ गीत गाबै छलै, मुदा आइ नहि जानि कि मुँह पर गीत अबै छै मुदा गाबि नहि पाबै छै अहाँके। मुदा आइ जेना सब गीत मुरझायल पड़ल रहि गेलै, चुपे पीसैत रहली। मधुर मैन मधुर मैन मर ई की आइ चुपे आबथु बैसथु, मधुर मैन उत्तर देलकै, उत्तर देलकै किछु होइ छ? सतना माय प्रसन्न करैत देलै, देहरी लग बैस गेलै, देहरी एकरा देहरी लग बैस गेलै। तऽ देखियौ याद रखब ओ सतना माही जे एकटा गाम घर मे अहाँके देखबै अड़ोसी पड़ोसी मे किछु महिला एहन होइ छै जे घर मे जे छै से किछु उन्हीं के गप उन्हीं उन्हीं के गप उन्हीं करैत रहै छै, जकरा एक तरह से जे छै से अहाँके नारद कहल जाय ओकरा। तऽ देखियौ हँ किछु होइ छै, अपराहंत भऽ गेलै आ माँ आ भानसक पुछारी केलकै तऽ उनटले हमही झझकारि लेलियै, तैं हाय हाय करै छै। मतलब ओ सतना माइके कहि रहल छै जे कनि नून मिरचाइ लगबै लए जे आयल रहै हुनका कहि रहल छै कि देखियौ कनि भानसके लेल पुछलकै तऽ कनि हम जे छै से हुनका झझकारि देलियनि, ताहि लए कऽ कनि हाय हाय बना रहल छियै जे भूख लागल छै। तऽ आब एतयसँ अहाँके कहानीमे कनि अहाँके इंटरेस्टिंग आबि रहल छै जे एतऽ देखियौ की कहि रहल छै आओर मधुर मैन के की विचार छै, मानसिक हुनकर विचार की छै, व्यक्तित्व मानसिक की छै, से अहाँके इएह ठाम छै। हँ याद रखब एहि चीज सब पर कनि ध्यान देबै। जाँता के गति और तेज भऽ उठल ओना मधुर मैन खूब गप्पी। तऽ ध्यान देबै ई सब अहाँके वर्ड किछु किछु एहन छै जकरा पकड़ि के राखऽ पड़त, इएह वर्ड से अहाँके जे छै जखन गद से क्वेश्चन उठौतै तऽ ओतऽ अहाँके ध्यान देबै अहाँके। तऽ देखियौ जाँता के गति और तेज भऽ गेल भऽ उठल ओना मधुर मन खूब गप्पी, मतलब गप्पी छै अहाँके सब लपटोरनीय कहै, मुदा आइ ओकर बस चलतै चलतै तऽ अपन मनक संगहि जात के चलबैत। बजलक बाजलहक तऽ कोना बेजाय कहलहक। आब देखियौ एतऽ कनि आगि लगौनी जे छै अहाँके सतना माय कहै छै कि जे अहाँ बजलियै कोनो अहाँ गलत थोड़ी कहलियै, अहाँ तऽ नीके कहलियै। बजलहक तऽ कोनो बेजाय कहलक, कोनो जोकरक तऽ नहि, कपार पर बथायल छलहुँ तोरा ई, ने कमायल होइ छै ना भीख मांगि लाउत सेहो नहि। मधुर माइन ने सोहेलैक सतना माय के बात। सोहलक सतना माई के बात। मतलब आइ पता नहि हुनका जे से की अटपटा लगलै कि सतना माई के बात हुनका नीक नहि लगलै कि हमरा घर वाला के बारे में एना किया बाजि रहल यऽ। अपन साई के बाजैत फहजैत करैत तऽ आन किया किछु कहैत, मतलब हम किछु बाजी हम किछु कही मुदा आन किया किछु कहै। ओकर देह गरम भऽ गेलै, मतलब सतना माई के गप से जे छै से हुनकर देह गरम भऽ गेलै। डोका सनक आँखि जेना दुगुना पैघ भऽ गेलकै। से किया कहै छथिन ई ओ भीख मांगत तऽ हम हाथी सनक देख राखि कऽ की करब। से किया कहै छथिन ई ओ भीख मांगत तऽ हम हाथी सनक देह राखि कऽ की करब, ओ हमरा कमा के खुआबैत से बड़ बढ़िया, आ ओकरा हाथ पैर भगवान हरि लेलखिन तऽ भीख मांगत, ओकरा सन लुरि ककरा छै। आब देखियौ एतऽ अहाँके कनि कते सुन्दर गप कहलखिन, ओ हमरा यदि कमा के खुआबै तऽ बड़ नीक, आइ हम हुनका कमा के खुआबै छियनि तऽ मतलब बेजाय, आ ओकरा बड़ लुरि छै, ओकरा एहन लुरि ककरा छै। पटिया वएह बिनैया, ढाकी पटिया ढाका ककरा होइ छै ओकरा सन, ओ कमाइ खाइ नहि तऽ आनक कमाइ पिट्ठा पहलमान लऽ कऽ हम की करब, जे भरि दिन डेरबैत रहत। डेरबित, डेरबिते, डेरबिते रहत, भरि दिन डेरबिते रहत, डेरिबते, डेरबिते, डेरबिते छै, डेरबिते रहत। तऽ देखियौ हमरा तऽ एकटा कथो ने कहियो कहैया, कथा के मतलब भेलै बात, गप, बात जे छै हमही हुनका झझकारि दै छियै, हमरा किछु नहि कहैया। मतलब ओकरा सतना माय के बात जे छै से हुनका चुभि गेलनि। हमरा तऽ एकटा कथो ने कहियो कहैया, वएह अछि जे हमर सैन मुँह जोड़ि के बास भऽ सकल। मतलब हमरा एहन बदमाश कहैके मतलब भेलै मुँह जोड़ि यानी बाजै वाला, कियाकि गप्पी टाइप के छथि, जे हमर गप के ओ सहै छथि, दोसर केओ रहिता तऽ हमर गप के एते बात नहि सहिता। सतना माय के देखियौ, सतना माय के बुढ़ारियो में बड़ मारि मरते, मारैत छलै घर वाला, यानी सतना माय जे छलै हुनकर घर वाला बड़ मारै छलै, बुढ़ारियो में बड़ मारै छलै। छक तऽ छक दऽ लगा के लगलैक, छक दऽ लगलैक उठि विदा, मतलब छक दऽ लगलैक उठि विदा भऽ गेलै। मधुर मैन चिकस साइन, चिक्कस, चिकस साइन लोहिया बनौलक, हाथ पर, हाथ परक कह तऽ पढ़बै, हाथ परक पातर पातर रोटी पाइत सूपक पेन पर धैलक, यानी आ हाथ से जे छै से मड़ुआ रोटी जे पाथै छै, आ सूपक पेन पर धैलक। दालि उतारि खापड़ि चढ़ा देलकै, ध्यान देबै, दालि उतारि, जेना अहाँ सब एतऽ मिष्टा के दालि पढ़ि दै छै, उतारी पढ़ि दै छै, खापड़ि पढ़ि दै छै, से सब नहि पढ़बाक छै। दालि उतारि खापड़ि, दालि उतारि खापड़ि चढ़ा देलकै, देलकै, ठीक छै, एकरा देलकै, एना देलकै, ओते अथी नहि रहै छै, मुदा देलकै। आँच तऽ आँच तेज कऽ, आँच तेज कऽ करछू छिपै, करछू छिपै देलकै, हाथसँ खापड़ि के जाँच रोटी खापड़ि मे दैत बाजल। खापड़ि पहिले माटि के जे छै से ओ अहाँके तौला टाइप के होइ छै, पहिने वएह पर रोटी पकबै छलै, पहिने अहाँके तावा नहि होइ छलै, इहो याद राखब, जाहि समय मे ई अहाँके लिखल छलै पहिने अहाँके रोटी जे पकै छलै तऽ ओ अहाँके ज्यादातर अहाँके हमरो माँ सब जे छै से अहाँके कहानी सब बतौने छथि अहाँके कि पहिने दालि तालि या कोनो भी चीज होइ छलै पहिने माटी के बासन मे जे छै से होइ छलै अहाँके। अ बहुत बढ़िया फैमिली से जे अबै छलै तऽ हुनके घर में अहाँके तावा रहै छलै। स्वर एकदम भिन्न, मतलब आन दिन से हुनकर बाजे के आवाज जे छै से मतलब भिन्न छलै। हृदय में सटि बाज जाय वाला, हृदय में सटि जाय वाला, बंसी जकाँ अपन दिस घैंची लेबै वाला, रोटी के उनटौलक, आगि पर दऽ कऽ पनबट्टी सनक फुलौलक आ थारी मे धऽ देलकै। रोटी पर 2 गोट हरियर मिरचाइ, 2 गोट प्याज दऽ दऽ दूर सरबा प्याज दऽ 2 सरबा दलसग्गा, हाँ 2 सरबा दलसग्गा थारी में दैत फेर कहलकै, आबे ने किएक छा सुति रहल की? आबे ने किए छा सुति रहल सुति रहल की? मतलब ओ आवाज दऽ रहल छै, मतलब सबटा थारी सजा देलकै, प्याज दऽ देलकै, मिरचाइ दऽ देलकै, दलसग्गा दऽ देलकै, आब आवाज दऽ रहल छै, आबै किया ने छह, सुति रहला की? तऽ आब ओ रहता तखन ने, ओ तऽ तखने खिसकि गेलनि। एकटा लोहिया चिकस लऽ हाथ पर पाथै लागल और मोचन अपन घर सँ विदा तऽ भेला जोश में, मतलब जोश में ओ विदा भऽ गेल जे हम जाइ छी कतौ बाहरे कतौ नौकरी खटब जोश में, मुदा 10 डेग जीते, 10 डेग दीते जेना पारि नाकर नूकर करे लगलै। कलकत्ता जाय मन में ओकरा आबि रहल छै, बहुत प्रकार के विचित्र बात सब आबि रहल छै, ई करब ओ करब, कलकत्ता जायब तऽ मुदा हमरा नौकर के, मतलब इहो टेंशन छै कि हम कलकत्ता जायब तऽ हमरा बिन हाथ पैर वाला के राखत के, कोन काज हमरा बुते हैत, भीख मांगब, भीख मंगौ, मांगो के, भीख मांगो के तऽ लोक झझकारे दै छै, भीख मंगो के, भीख मंगो के छै, भीख मंगो के तऽ लोक झझकारि दै छै, आह्लादित कऽ बैसब कहाँ छै, आ भीख की दै छै तऽ एकटा पाइ, एक मुट्ठी अन्न, की कने बजैत तऽ भरि, मतलब ई कने बजैत तऽ, कने बजैत तऽ भरि पेट आग्रह कऽ कऽ खुआबी, और कते कते ने स्नेह करे, 20 गोटे के द्वारि घूमब, 20 गोटे के बात सुनब तऽ 20 टा पाइ होइत। हुनका ओ सबटा माइंड में ओ प्लस माइनस कऽ रहल छै कि जायब तऽ हमरा राखत के, भीख मांगब तऽ भीख देत कते, एक पाइ, 20 द्वारि जायब, 20 घर जायब, 20 गोटे झझकारत, सबटा हुनका बात मन में आबि रहल छै। एको खाय के होइत कि नहि, घुरि जाय सेहो नीक, मतलब आब ओकरा ई लागि रहल छै कि घुरि जायब सेहो नहि नीक, मुदा जँ मौगी देख लिए ई काँख महक मोटरी, कियाकि मोटरी लऽ के गेल छलै, आब ओकरा इहो डर लगै छै कि घुरब आ ई काँख तर में मोटरी देखत तऽ सोचतै मोचन पछुआ ताकै आ डेग, देखियौ सोचैत मोचन पाछुओ ताकै आ डेग आगुओ बढ़ाबै। संयोगवश एकटा पड़ोसी के बाटक कात में देखलक, ओकरा टोकलकै आ गप बढ़बैत समय बितबै लागल। मतलब हुनका एकटा पड़ोसी भेट गेलै, आब सोचलकै कि हिनके से गप बढ़ा बढ़ा के समय के आगू बढ़ाबी, आ ओ पाछुओ घुरि घुरि के देख रहल छै कि कहीं हमर मौगी हमरा रोकै लए तऽ नहि अबैया, रोकत तऽ हम रुकि जायब। मधुर मैन रोटी के फुला के बाहर कैलक, मोचन नहि अयलै, ओकरा एहन हिसक नहि छलै। अधिक खन पहिनहि आबि कऽ मतलब आन दिन जे छै से पहिनहिए जे छै से आबि कऽ चूल्हा लग बैस जाइ। मधुर मन के भेलैक जे भूखल छल सुति रहल, तेँ सूपसँ थारी के झाँपि बाहर भेलै। सुतैक जगह देखलकै, जतऽ सुतै छै मोचन ततऽ जाके देखलकै, दरबज्जा पर गेलै, ओतौ नहि पाबि दोसर आंगनक बच्चा के जे बाट पर खेलाइत छल पुछलकै तऽ पता लगलै जे टीशन गेल। काँख मे मोटरी लटका लटकल छलै। आब कियाकि मधुरमनि जे छै से बार बार आवाज देलकनि, जखन आवाज नहि एलै तऽ मधुरमनि जे छै से बाहर निकलि के देखलकै, जतऽ सुतै छलै ततौ जाके देखलखिन, दरबज्जा पर गेलै दरबज्जो पर नहि छलै। तखन एकटा बच्चा से पुछलखिन, बच्चा बच्चा कहलखिन जे एखनी ट्यूशन गेल, काँख तर मे मोटरी लेने रहै। तऽ की रुसि के कतौ विदा भऽ गेल? मधुर मन सोचलक या चोट्टहि आंगन गेल या चोट्टहि चोट्टहि आंगन गेल, फड़की लगा देलकै, फड़की लगा देलकै, अपन दोसर टुक नुआ काँख तर लेलक आ विदा भेल। मोचन अपन घर सँ थोड़बे दूर बाटक किन्हैर मे बैसल गप कऽ रहल छल आ घुरि के अपन घर दिस तकैत छल। मधुरमनि के देखलक, लग जा के कहलकै, पसरल छै आ ई एतै गप करैया। लग लऽ जाके कहलकै, पसरल छै, मतलब भोजन पसरल छै आ ई एतऽ गप करैया। हम नहि खायब, हम जाइ छी। कहैत मोचन उठल। कतऽ जाइ छी जाइ से हमहूँ बुझियै। कलकत्ता। ओ कहै छथि मोचन हम कलकत्ता जाइ छी। ओ एकरे बुते हेतै। तीन सेरा कुल्हैर लऽ कऽ जारनि फाड़ल आ पचमहला कोठा मे पानि भरि भरि पहुँचाओल। दोसर काज करब, मटर गाड़ी डिरेवरी करत। मतलब मोटर गाड़ी डिरेवरी, मटर गाड़ी डिरेवरी करत। अरे भीख मांगल होइत कि नहि? हँ से हेतै। बेस तऽ जाउ, मुदा ताहू लेल तऽ नीके दिन मे जाइत। हमरा नीक दिन काज नहि यए। आ मधुरमनि कहै छै जाइके यए तऽ जाउ, मुदा जे छै से कम से कम नीक दिन मे जाउ तऽ बड़ बढ़िया, बड़ बढ़िया, मुदा घर आंगनक विलोभन कयने जाउ। फल्लाँ चलै, नीक अधला धनिक गरीब लोक होइत अयलैक। जाहि घर मे माय बाप दैत छै तते। इएह क्वेश्चन शायद हमरा लगै छै पूछने रहै बीपीएससी टीआरई 2 मे पूछने रहै इएह क्वेश्चन। इएह क्वेश्चन अहाँके एतऽ से अहाँके गद उठौने रहै। नीक अधला, नीक अधला से क्वेश्चन उठौने रहै। नीक अधला धनिक गरीब लोक होइते अयलै। जाहि घर मे माय बाप दैत छैक ततै बसै। हमहूँ एते दिन बसब, बसबे बसबे हेतै, मिटा गेल छै, बसबे कयलहुँ। भिखमंगा के बहु कहा कऽ हम नहि रहि सकै छी। 4 गोटे के पालन करबाक पड़ोस तऽ हमरा अपने अछि, पड़ोस तऽ हमरा, पड़ोस तऽ हमरा अपने अछि। कहै के अर्थ भेलै कि एतऽ देखियौ इएह चीज अहाँके पूछने रहै कि देखियौ निम्न वर्ग के जे लोकनि होइ छै, जतऽ माय बाप विवाह कऽ दै छै, जेहन घर जेहन ओ रहै, जेहन घर रहै ओते अहाँके रहै छै। तऽ कहै के अर्थ भेलै ओ कहि रहल छै कि हम जे छै कहै के अर्थ भेलै देखियौ भिखमंगा के बहु कहा कऽ हम नहि रहि सकै छी। 4 गोटे के पालन करबाक पड़ोस तऽ हम अपने छी, मतलब 4 गोटे के पालन करे के पुरुषता हमरा में अछि, हम ओते कऽ सकै छी। मधुर मैन काँख तर सँ नुआ बाहर कऽ मोड़ि सोड़ि हाथ में लेलक आ डेग उठा देलक। तो जाइ छ तऽ कतऽ? नैहर, अपन जन्म स्थान, घर आंगन की हेतै? आब जे छै से अहाँके मधुरमनि आब ओ स्वयं विदा भऽ गेलनि अपन नैहर। भिखमंगा घर लऽ कऽ की करत? भिखमंगा घर लऽ के की करत? जे हेतै से होतै, होय दो, जे हेतै से होय दो। मधुरमनि डेगार भेल, डेगार भेलै। मर बहि, घुरै छै कि नहि? आब एतऽ जे छै से अहाँके कहानी मे उल्टे आबि गेलै। एतऽ जे छै से अहाँके मोचन जा रहल छलै, आब जे छै से ओकरा कहि रहल छै कि हम भिखमंगा के बहु मतलब हमरा नहि पसन्द यऽ, भेला ही जे छै से हम 4 गोटे के पालन केनहार हम स्वयं छी। गरीबक बेटी कहनाइ हमरा नीक, मुदा भिखमंगा के बहु कहनाइ हमरा, कहनाइ हमरा नहि नीक। आ तकर बाद जे छै से आब एतऽ जे छै से मोचन जे छै मधुरमनि के रोकऽ लगै छै, नहि घुरब हम, सुन तऽ कहऽ ने। मधुरमनि ठाढ़ भऽ उत्तर देलकै, एतयसँ चिकरि कऽ कहबौ, लग आबि न होइ छै। मोचन मधुरमनि लग पहुँचल, एकरा कोन बातक तकलीफ होइ छै जे भीख मांगे विदा भेल। आब मधुरमनि कहि रहल छै, यानी ओकर पति कहलकै सुन, तऽ ओ कहि रहल छै अहाँके कोन बातक तकलीफ भेल कि अहाँ जे छै भीख मांगऽ के लेल विदा भऽ गेलहुँ। मधुरमनि मुँह दोसर दिस घुमा के पुछलकै आ नाक पोछि आँखि मुड़ै आँखि मिरै मिरै लागलै। से हम कहिया कहलियौ, मुदा ओना झझकारै किएक, झझकारले किएक? कहि रहल छै हम ई गप सब कहाँ कहियो कहलियौ, मुदा तों हमरा झझकारले किए? काज मे कनिये अबेर भेलै तऽ, काज मे कनिये अबेर भेलै तऽ लेल मारि बाजे लगलखिन। हुनका और सँ तऽ झग तामस के अंगना मे झाड़ि लेलहुँ, तामस के अंगना मे झाड़ि लेलहुँ। बुझले तऽ छै, बुझले तऽ छै जे हमरा तामस के गीरल नहि होइया। से कह बुझै, से कह बुझौ कि नहि? घूम। मोचन मधुरमनि के मरलाहा नुआ दिस हाथ बढ़ौलक, आ पहिने ई घूमो, पहिने ई घूमो। मधुरमनि कहि रहल छै पहिने अहाँ घूमू तखन हम घूमब। मोचनक मोटरी मधुरमनि के हाथ मे लऽ लेलक, हाथ मे चल गेल। मोचनक पाछू लागल मधुरमनि नहु नहु चलि क्यो जँ कनगुरिया लगा दिए तऽ एक बटोही घुनघुना कऽ बाजल। मधुरमनि ठोर पर हँसी आबि गेलै, पैर झाड़ि देलक, पैर झाड़ि देलक। तऽ देखियौ आब ई जे छै अहाँके हम एकटा रीड करैके इहो छलै कि अहाँ सबके कम से कम मैथिलीके कनि अथी जानि सकी।